जय श्री राम मिथिलावासी, प्रणाम। स्वागत अछि अहाँ सभक अपन मिथिला देसी जिम में। आइ छै लेग डे। आइ हम कोनो साधारण कसरत नहि, बल्कि पैर के फौलाद बनाबै वाला 9 टा महा एक्सरसाइज करब। अगर अहाँ सेहो चाहै छी जे अहाँक जांघ पत्थर जकाँ बलगर होय, तऽ ई वीडियो पूरा देखू। चलू, शुरू करैत छी। बारबेल बैक स्क्वाट्स। रॉड के ट्रैप पर राखू, पीठ सोझ आ पंजा हल्का बाहर। पूरा शरीरक ताकत बढ़बैत, जेना मिथिलाक पहलवान अखाड़ा मे ठाढ़ रहैत छथि, ओहिना मजबूत बनू। बारबेल फ्रंट स्क्वाट आब हम करब। रॉड आगू सँ धरू, कोहनी ऊपर आ पीठ एकदम सोझ राखू। जांघक आगू वाला हिस्सा के फौलाद बनाबैत अछि। ई मुश्किल छै, मुदा अहाँक हिम्मत सँ बेसी नहि। अब हम करब बारबेल लंजेज। एक पैर आगू, एक पाछा, 90 डिग्री के कोण पर नीचा जाउ। पैरक शेप आ संतुलन लेल बेस्ट अछि। बारबेल वॉकिंग लंजेज। रुकब नहि, चलैत चलैत लंजेज करू। कंट्रोल सँ कदम बढ़ाउ। स्टेमिना आ एथलीट पावर बढ़बैत अछि। रुकै के नहि अछि, मंजिल अभी दूर अछि। अगिला एक्सरसाइज अछि टायर लेग प्रेस। सुति के एड़ी सँ टायर के ऊपर ठेलू। बिना कोनो महग मशीनक पैर के हाथी जकाँ बलगर बनाबैत अछि। दिखा दियौ दुनिया के मिथिलाक देसी दम। लेग एक्सटेंशन एक्सरसाइज। पैर ऊपर सोझ करू आ 1 सेकंड लेल होल्ड करू। जांघक ऊपरी कटिंग आ परिभाषा लेल मांसपेशी मे जलन होयत, ओहि जलन के महसूस करू। लेग कर्ल एक्सरसाइज। पैर के पाछा दिस मोड़ू, धीरे धीरे वजन कंट्रोल करू। जांघक पाछा वाला नस मजबूत करैत अछि। जड़ मजबूत रहत तखने शरीरक इमारत टिकत। सुमो स्क्वाट एक्सरसाइज। पैर बेसी फाँक कऽ, पंजा बाहर, गहराई तक नीचा बैसू। जांघक भीतरी हिस्सा के शेप दैत अछि। हर कोना मजबूत, कोनो हिस्सा कमजोर नहि। काफ रेस एक्सरसाइज। पंजाक बल पर ऊपर उठू, पूरा स्ट्रेच करू। दौड़ आ कूद मे ताकत दैत अछि। तऽ ई छल आइ के भारी लेग वर्कआउट। देह तऽ थाकि गेल अछि, मुदा मन बहुत खुश अछि। कसरत तऽ सब करैत अछि, मुदा जे अंत तक टिकल रहैत छै, वही के असली रिजल्ट भेटैत छै। वीडियो नीक लागल हो तऽ अपन मिथिलाक भाई के सपोर्ट करू, शेयर करू आ चैनल के सब्सक्राइब जरूर करब। मिलैत छी अगिला वीडियो में। जय मिथिला, जय हिंद।